कोबी काटि कऽ बुढ़वा धऽ देलकै यऽ आ कहै छलै बाजार जाय, बाजारोके लेट भेल जाइए आ नहि गेल गऽ। आब की करैए, कतऽ है नहि है, कोन काममे लागल रहैए। अभी तऽ लेट भऽ गेलै, कखनो जेतै यौ बाजार। आँय, कोबी अहाँ धऽ दियौ, बुझलियै? हँ, कोबी अहाँ धऽ दियौ आ पता लऽ जाउ, अहाँ लऽ जाउ तऽ भऽ गेलै हमरा कुट्टी। अच्छा, हम लऽ जाइ छी। अच्छा, लऽ जाउ अहाँ। रे दुखिया छै रौ, रे दुखिया, रे कथी करै छै? ए घर चली खाइ चली, कह ना। हाँ? कथी? आँय? आँय? बाप कतऽ गेलो से देखलो ही? कतऽ हौ? बाऊ के? हाँ? जे बाऊ तऽ पड़ल हौ आ मोबाइल कथी ने कथी बतियाइ छलै। आब केना गेली, कतऽ बात करी है, आ बड़ टेंशन में रही, केला निकल। आ कतऽ देखलही? वाह, घर चलो। घरे आ ई कोबी नहि लऽ जेतै बाजार के? तऽ लेट भऽ गेलैया। हम किया ने गेलियै ओकरा कथी हो मन में हमरा थोड़ी। हम तऽ कहै छी मौसी जरे बात करै छलू, बुझा कहै छलै, बोलू जे बोलू केना छी, बोलू की हाल चाल है, बोलू कहिया भेंट घाट करब, से सब कहै छलू। से सब कहै छलैया? हाँ, हमरा बुझा मौसी छलू बुझा। मौसी छलौ? हम्म। आइ रे। हाँ। राति तऽ मौसी से बतियेलो तऽ कहाँ हमरा कहलकै जे हाँ तोरा घरवाला से हम बात करै छी आ बात कैलियै, कहाँ कहलकै ये? तऽ कहूँ मामी सब तू करै। ये दैया गे, कतऽ कतऽ उ बात करै है। तऽ जाइ छी हम बोला के लाम। हाँ, जो ना। होते ताबे कुट्टी काट माय। जो लाग बजा कऽ। हेलो। हाँ। यहाँ तऽ खाली हौए हौए कहैत रहै छी। कथी कहू? आउ ने, हमरा नहि नीक लगैए, एको बेर तऽ भेंट कऽ लेती कि ने। कतऽ आउ? हे हमरा घर के पुरबारी कता सपेता के बगान है, ओहिए नहि कोइ जाइ अबै है, ओहिए बैठ के दुनू गोरा बातचीत करती तऽ नहि होइतै? हाँ, आउ ने तऽ। आ कते देर में अहाँ आ जेबै? बस जब भी अहाँ बोलाओ। तऽ एना करू ने, 10 मिनटमे आउ ने, ताबे हम अबै छी घरे से कनिका देख सुनि कऽ। ठीक है, आउ। हाँ, जल्दी आउ। आ नहि आयब तऽ देखू, राति पी लिए कनिके दारू, आ नहि आयब तऽ हम बेसी पी लेब रातिमे। बा, केना बजै छी? केना बजै छी? मोबाइलमे बजै छी। तऽ हम कहाँ कहै छी अहाँके मुँह से बजै छी। हे। हाँ। गाँवमे बड्ड इज्जत है हमर, बड्ड लोक, हम कते गोराके इज्जत पैंचो दै छियै। बाप रे, अहाँ इज्जत पैंचो दै छियै? हाँ, एगो बेटा जुआन सेहो, एगो पुतोहुओ है तऽ ओहो पुतोहुआ खाली नहिरे रहै है, हमर बेटा मताइरे जोरे अपन काम काज करैत रहै है। आ हमरा तऽ अहाँ बगैर नीके नहि लगैए, तऽ हम कथी करू? छाड़ा बुझाइए बातके जेना पकड़ने जाइ है, फुसुर फुसुर मतारि से बतियाइ छलैए। आ एगो बात ई है, बुझै छियै? कहू ने। जे ई आबि तऽ एकदम एहन हिसाब से आबि जे अहाँके कोइ देखे नहि। हाँ ये, नहीं देखते, अहूँ बढ़िया जकाँ आयब। हम तऽ अपना जानिके तऽ देखै छी, उमर 55 के आ दिल है बचपन के। कते नुका कऽ अबै छी से तऽ अहाँ देखबे करैत रहै छी। कोइ नहि देखे आ तेहन हिसाबसँ आबि तऽ दुनू गोराके बातचीत होतै, नहि तऽ कोइ देख लेतै तऽ बढ़िआँसँ हमरा देह हाथके गैँचा मछरी जकाँ थुड़ि देतै आ जते इज्जत जे हइ हमरा गाँव घरमे से सब इज्जत चलि जेतै पोखरि कात। लू लू, ठीक है, आउ। आय। किया, केरा कहै छलो गैंची माछ जी का थुड़ि देतै? तोरा मामी से बतियाइ छल बुआ रे। मामी छल। हाँ। आ माई हल्ला करै छौ। कैला? कोबी कहै छली बेचऽ जेतै, कोबी लऽ कऽ नहि जेबह? आ कोबी लऽ कऽ तू चलि जैती तऽ नहि होइतौ? हमरा होइया, हमरा नहि, हम नहि अथी करै छी बेचऽ उचऽ वाला काम। चलो ना। तोरी बहिनी, टाइमो दऽ देलियै आ कहैए बाजार जाय कोबी बेचे, केना के होतै? आइ नहि भेंट करबै तऽ फेर नहि ओ अथी कहियो हमरा से मिल। आहो। बौआ रे। कथी? एना कर ने, हमरा आइ तबियत बड्ड गड़बड़ है, आइ तू ही चलि जो ने बाजार। कैला, पेट झरै छौ? हाँ, बड्ड जोर, दूर दूर के हमरा ई पुरबारी में जाय पड़ैया। चलो ना, कोबी बेचे जाय के है। चल चल चल, जाइ छी। बूढ़िए के एगो नहीं दूगो लगाबे पड़ती, नहीं तऽ सारे काम आइ खैल धैल चीज बर्बाद भऽ जेतै हमर। छड़ा दुखिया कतऽ से हमरा देख लेलकै या। गेलैया बोलाबे लागी, अभी तक नहीं एलै। कतऽ कथी करे है, नहीं करे है। अइबे करै कथी करे है, नहीं करे है। पेट झरे झरे कमजोर भऽ गेल छी बौआ। बतैलू बाबू। की? वाइलो। कथी कहै छी? ए, कतऽ छी अहाँ ये? अहाँ हमरा मुँह पर नहि तकै छी, मुँह कान हमर सब सुखा गेल। की होइया? पेट झरैये। पेट झरैया? हाँ। तै तो लोक के कहैया घर आबि के कहैया हमरा पेट झरे तब ने बुझबै। लाजे नहीं कहै छलियै। तऽ हमरा नहि कहैया, बेटो के तऽ कहितियै। हाँ कहलियै ई कोबी उबी काटि कऽ जे धऽ एलियै तऽ ओ बेचऽ लागी नहि जेबै से? केना जेबै, घरे छी तऽ कतौ खेत पथार में चलि जाइ छियै, बाजार में कतऽ जेबै? कतऽ जेबै? हाँ तऽ दुखिया के नहि कहली जे चलि जो बौआ? उ कहै हमरा लुइरे नहीं हो पाब, तऽ आब कथी कहै छी? हमरा नहि होतो, हमरा हम नहि जाइ छी कोबी बेचऽ। बाबू कही पेट झड़ते झड़ते हमरा बोलू देह हाथ दुखाय लागल। अरे तऽ नहि जेबै तऽ आब की करबै, हम सुखरिये चीर कऽ धऽ देबै। कथी धऽ दही, छोड़ि दही। हाँ, तऽ एना करू कि ने तऽ आइ सुखरिये चीर के धऽ दू। धऽ देबै। हाँ जाइ छी फोन आबऽ लागल। फोनो अबै रे बौआ। हाँ बाबू। सुल मारिए पेट में, हम जाइ छियो। जा जा जा। मतारि जोरे कनिका चीर दियो ह कोबी आ रौदा में धऽ दियो ह। होते जा ना। हाँ जाइ छियो। जा जा जा। चल आब नहिये जेतै बुढ़वा कोबी बेचऽ, बुझलह कि नहि? आ चिड़िया के धऽ देबै सुखरी होतै, आब ओहे खाइत रहियै सब। होते माय। गे माय। आँय? एगो बात कहियौ। कथी? बाबू तोरा पर बड़ी काम तकलीफ बात करै छलौ, कहै छली बोलू गैची माथ दिका बोलू जे थुरि देत हमरा, हमरा बुझा कोनो छौरी जरे बात करी हो। हैं छौरी जरे? हाँ तै दुआरे बता छै बाप कोन छौरी जरे बात करतौ? बाप हो तऽ कोनो मौसी सबसे बात नहि करतौ। कहै छलै खाली हम जाइ छी बोलू अथी में सपेता गाछी में दौग दौग के जाइ छी बोलू, से कहै छलौ। से कहै छलौ? हमरा बुझा शंका रे कोनो बात। एगो काम कर। कथी? जो बुढ़वा तऽ गेलै झाड़ा फिरे कहलकै कि नहि, जो तऽ देखी तऽ कतऽ हौ। होते माय हम जाइ छी बुझले। हाँ तब हमरा इहे कहे लागी। होते हम कहत। ठीक। होते जाइ छी हम। ठीक है, हम ताले बकरी के दै छी खाय लागी की। हेलो। हाँ ये कतऽ छी, जल्दी आउ ना। अबै छी, किनका सबके चोरा के आबे पड़ी ही नहीं, अबै छी। अहाँके तऽ ओने चोरा के आबऽ करबै तऽ अबै छी, जल्दी आउ। अहाँ वाह। पहुँच गेल छियै? नहि पहुँचल कहाँ छी, अभी रस्ते में छी हम। एक घंटा हम अबै छी। एक घंटा से बैसल बैसल बुझाय भूख लागि गेल, पेट में चूहा कूदे लागल। कथी कहै छी, घरे गेलियै या तऽ कोबी उबी बेचे के बात कहल करे लगलै या केहुना के बहाना बतिया। ये सामने में छी अहाँके, तऽ कतऽ बतियाइ छी फोन में? आय देखी तब कहू कहू। कहे कहे कहे। तोरी कहीं के एते लेट कतऽ भऽ गेल अहाँके? बढ़िया से बैसब नहि तऽ गर्दा उड़ी देह पर टेक जेती गर्दा। कथी कहै छी, घरे कहै छलैया हाँ हमर बेटा ओकर मतारी जे बोलू कोबी काटि के धऽ देने है तऽ बाजार कखनो जेतै, तऽ टाइम तऽ छलियनी के बनि गेल, तऽ केहुना पेट भरे झरे के बहाना से जे आबे पड़ले, नहीं तऽ आइ भेंटो नहीं होइती। तऽ आर सब कहू ना, कथी सब खेबै पीबै? अहाँ तऽ बड बुधियार छी, बहाना तऽ बनाबे अबै अहाँके। देखिन नहीं तब तऽ भेंट केना होइती? ओ बात तऽ सहिए है। आँय जहिया जान रहतै तहिया बात बनाबे के ज्ञान अपने खोजे पड़े है कि जान ला ज्ञान केहन होय के चाही, ताहि दुआरे घर झूठ फूस बाजि के तब अहाँ लगेलियै। बड़ बुधियार छी ने। कथी कहै छी, अहाँ बगैर तऽ हमरा नीके नहि लगै छलै। नहि नीक लगैत रहल? नहि तऽ जाहि दिन आइ 4 दिन भऽ गेल बात कैला, 4 दिन के अंदर में जे नहि नीक हे बतियैली तै राति ने तऽ बुझाय जेना भरि राति औंघिए नहि लगैया। औंघी नहीं लागल? नहि। तऽ पानी धऽ लेती? ई तऽ पानि धऽ लेती तब तऽ आरो टुकुर टुकुर तकैते। हे कहू ना। जे सब बतियाए के है हाली हाली बतिया लू। कैला? केम्हरो से कोई चलि अयती तऽ कहती जे ओ सब कथी छा बुढ़वा जोरे ओ छोरी कथी करी है। से तऽ अहाँके सोचऽ के चाही ने। ये देखी मने तऽ है। मने तऽ है, कहीं आ गेल ना तऽ दुनू के यहाँ ने जाइत देत निमन से। सब बात बोलू आ ई आबे के केकरो बात नहीं बोलू। आइ काल्हि के जमाना भरत युग चलै है, आबे के कहबी तऽ कोई न कोई आइए जेतै, ताहि दुआरे एहन बात नहीं बाजू। माय गए हे my बाउनी हौ जे वही टाल ना चोरा चोरा का एगो छौरी जरा बात करी हौ। हैं चल तऽ की है, चल ना देखिए, चल ना या ना या ना चल ना देखी ना। धीरे धीरे चल। छी अहाँ अहाँ जे लेबै से दऽ देब अहाँके। कथी देबै? कथी मांगै छी मांगू, 10 कट्ठा घरारी चाही, 1 बीघा खेत चाही हमरा, सब चीज हमरा पर लिख दू अहाँ। एकदम लिख देब कि अहूँ हमरा लिख दू जे अहाँके छोड़ि के नहि जायब कतहु। हाँ हम अहाँके छोड़ि के ला जाए। हाँ तऽ खेत भऽ उत गेल हमरा कि अहाँ दऽ देत। ओहि ला अहाँ बिहाने चलब जयनगर। आ जयनगर के ला जाओ तऽ खेत रजिस्ट्री करबे पड़ी वही ने ओतऽ जाके। हाँ ए, जमीन कतौ रहे लेकिन रजिस्ट्री जयनगर होइ है। ठीक है जेबै की। हाँ तऽ एना करू ने, काल्हि खुनमा दुखिया के फेर कोनो बहाना बना देबै बेटा के। हाँ आ पारे वाली के कहबै जे हम अबै छी कनिका ससुरारि से, आ यहाँ कुशवाहा चौक पर रहब दुनू गोरा वही से जैन आय के के देखू ना। बाबू हो बाबू माय। रे सर बाबू। ओ बाबू। चल। मोबाइल आबो आय हो बूढ़ में जे एना करै छ। कथी के नहीं का तू कैलू अरे? मार ले चल। फिर आयल छलियै। न, मार के मार। मार बेटा। मार ये हम मार मार चुर के उखाड़ ले। मार रे बेटा रे, ये सुनू ना पारे वाली। हां। ये सुनू ना पारे वाली रे बेटा दुखिया, आरो कोई देख ले तू तो घर के बवाल भ जतू। कथी कहै छे? मोबाइल पर ना ताक एकरा जेबी में। अरे बुआ, वो नहीं, तो कहते मोबाइल- कि मोबाइल ताक। सिहत राख। नहीं या पारे वाली। हटै मोबाइल या देख। नहीं। या वो देखल ये देखी मोबाइल है कि नहीं है देख। भाई। देखलही? ई ओहिना करै है। सुनू ना। कथी सुनो? छौड़ी के सुनो, छौड़ी के। अहाँ के सुनबै छी। हमरा बहिन से कहना ई। ये माय। ई कहना हमरा बहिन से बतिया छलै, हमरा भौजाई से कहना बतिया। ये माय। रे बेटा दुखिया रे, बात कहिए छोड़ दही। माय गे। सौंसे गाँव में हमर इज्जत है। आ आइ जे तू एना घर में शोर गुर करबे, झगड़ा लड़ाई, कोई कहि देते जे दुखिया घर में कथी ला हल्ला होइ है, कहते दुखिया के बाप छौरी जोरे से बतियाइ छलिए, पकड़लिए सपेता बे तो तोरे हिंताई हो तो हम तो आइ छी काल्हि नहीं। देखलही माय, हम तोरा कहै चलियो चोरा चोरा। मोबाइल से बतियाइ छलौ इहे मोबाइल से। हां, वही मोबाइल से बात करै छलौ। आई बुढ़वा के जे हमरा पेट झरैया। हां, पेट झरै है। हे आइ दिन से एहन करम नहीं करब, गोर लगै छी पारे वाली। हे पारे वाली आ पारे वाली नहीं करू। गोर लगै छी। कतऽ के छलै सौते? कतऽ के छलै या? जनकपुर के छलै। हां, जनकपुर के छलै या। गेल रहियै नहि विवाह पंचमी में? हां। तब वही लटक गेलै। हां, हमर जुआन बेटा घर नहीं रे में। बेटा रे, मतारी के आ समझो रे तू? बुआ रे, आइ दिन से एहन कान कान पकड़ छु बेटा। चल ये मोबाइल से तोरा आई कोन विदाई करी छी, चल घरे चल। चल। अच्छा हम लऽ ले चल ना तो। चल घरे चल। चल। सुनू ना, ओना नहीं करू, हड्डी टूटि जायत। हड्डी टूटि जायत।